जनकपुर धाम के सुप्रसिद्ध पेठिया बाजार आयल छी हमसब, कारण अचानक से पिछला एक महीना से जनकपुर धाम उप महानगर पालिका में तरकारी 2 गुना से 3 गुना महग होबे के खबर आयल छै। ई बात कते सच छै, जनता के की समस्या छै, व्यापारी सबके की समस्या छै, ई बुझऽ के लेल हमसब आयल छी पेठिया बाजार में। आइ आबि कऽ हमसब बुझब जनता से, व्यापारी से, आम लोग से जे तरकारी महग छै कि नहीं, महग भेला से की की हुनका सबके समस्या भऽ चुकल छै, सरकार एहि पर की कऽ रहल छै आ महग होबऽ के कारण की छै। चली पेठिया बाजार चलै छी। सर्वसाधारण से पूछऽ चाहब जे एहि बेर के पाबनि तिहार सब केना मनेता, हुनका सबके की की समस्या भऽ रहल छै जे तरकारी महगेलै ओहिके बाद। तरकारी तो बहुत महगा छै, आम जन समुदाय जे गरीबी वर्ग छै ओकरा सबके लेल बहुत कठिनाइ छै, बहुत समस्या छै। ओकरा सबके लेल आय स्रोत नहि छै, काम काज तेहन जे चलै नहि छै, एकदम ठप छै। एते दिनके बन्दी छलैए, चैत्र जे छै से 11 गतेसँ लॉकडाउन केलकै, लेकिन आओर ऑफिस सब जे छै 5-6 गतेसँ बन्द भऽ चुकलै। ताहि लऽ कऽ एते दिनके बन्दीके दरमियानमे आ एकाएक ई जे बन्दी जे माने सरकार जे खोलि देलकैए, माने 1 गते आसोज 1 गतेसँ जे खोललकैए, ताहिमे जे छै से बहुत समस्या भऽ चुकलै। जहिना लोक कहै छलैए जे बन्दी माने खुलतै तऽ ई सबके जे सहज होतै, कि माने डाउन हेतै, भाव हेतै कम, माने कम हेतै, लेकिन ई तऽ भाव की डाउन हेतै, ई तऽ आओर महगाइ जे छै से माने ऊँच ओहदा पर पहुँच चुकल छै। बहुत महग छै, पाबनि तिहार आबि रहल छै, एनामे बहुत दिक्कत भऽ रहल छै। अहाँके साधारण जनता सब मरि रहल छै, सरकार सब ऊपरमे बैस कऽ अहाँके तरकारीके भाव बढ़ा रहल छै। ओना देखियौ तऽ किसानोके मार्का छै, किसान अहाँके 20-30 रुपये व्यापारी किसानसँ किनै छै, इम्हर साधारण जनताके कमतीमे 100-150 रुपये अहाँके एगो साधारण सब्जी बेच रहल छै। पछिला दशैंमे सस्ता छलैया? नहि, पछिलो दशैंमे, लेकिन एहि बेर किछु लॉकडाउनके कारण आओर ज्यादा महगा भऽ रहल छै। पिछला दशैंमे कनि ठीक छै। आब पेठिया बाजार में जाकऽ बुझै छी जे तरकारी के एखुनका भाव की रहल छै। ओहिसँ पहिले अहाँ सबके पछिला साल इएह समय के तरकारी के भाव बता दै छी। आलू 25 रुपये रहै, प्याज 40 रुपये रहै, परोड़ 50 रुपये रहै, टमाटर जे छै से 50 रुपये रहै, मिरचाइ 100 रुपये, ई सब 1 किलो के दाम कहि रहल छै। आब एखन की छै दाम से एतऽ के तरकारी बेचऽवला व्यापारी सबसँ बुझै छी। आलू किलो में बिकाइ छै 60 रुपये, पसेरीमे 280 है, प्याज है 90 रुपये किलो, पसेरीमे 240। एहि बीचमे कहियो सस्ता भेल छलैया? सस्ता रहलियै 4-5 महीना पहिले, 7 महीना पहिले छलियै। अच्छा, एखन कैला महग भऽ गेलै? महग प्याज भरपूर नहि आ रहल छै, सरकार बंद कर दे प्याज, इंडिया सरकार। अच्छा, इंडिया से नहीं आबि रहल छै? हाँ, इंडिया से ब्लैक से प्याज सब किना रहल है, ओहिसँ महंगा है प्याज। पाबनि तिहारमे सस्ते हेतै? कोई ठीक न हो, सस्ताइयो सकी बढ़ो सकी है। भिंडी बोरी 100 रुपये किलो, भंटा 100 रुपये किलो, परोड़ 100 रुपये किलो, रिखिया 100 रुपये किलो, मिर्चाई अभी घाट महंगा 80 रुपये पौआ, 320 रुपये किलो। ऐसा एक हफ्ता पहले सस्ता चले, एकाएक 2-3 दिन से बहुत ज्यादा महंगा भेल जा रहा है। उम्हर आमदनी नहीं भेट रहा ताहि के चलते। इंडिया से कते आबि रहल है? इंडिया से अखन ओते नहीं आबि रहल है। इंडियो में बहुत महंगा कहि रहल छै, 140-120 के ओहिठाम मिर्चाई कहि रहल छै थोक में, खुदरा कै रुपये बेचते आदमी। दसैं दीपावली में सस्ते हेतै बुझाइया? कोई गारंटी नहीं है, सस्तो भऽ सके महगो भऽ सके। हाँ, कोबी 140, भंटा 80, परोड़ 120, कदीमा 60, मुरई 40 रुपये किलो, घिउरा 60 रुपये किलो, साग 60 रुपये किलो। दसैं में सस्ते हेतै कि आरो महग हेतै तरकारी? दसैं में महंगा हेबे करतै, सस्ता नहीं। एहि बीच में सस्ता भेल छलै? एहि बीच में रहलै सस्ता, फेर महंगा गेलियै। कते दिन पहिले छलै सस्ता? 1 महीना पहिले रहलै सस्ता, 1 महीना फेर महंगा गेलै, आब पछाड़ी फेर घटी की साहब। अहाँ सब खेत से आनै छी कि व्यापारी से किनै छी? व्यापारी से किनै छियै, ढलके बरहरी महेंद्र नगर। ढलके में दै के 100 रुपये परोड़, ढलके में दै 100 रुपये परोड़, आ जनकपुर में बेचै छियै हम 110 रुपये परोड़। भाड़ा किराया कतऽ गेलै? गरीब आदमी मरतै की जीतै कनि कहू। पहिले सस्ता छलै? पहिले बन्दी में छलै सस्ता भऽ गेल, आ बन्दी खुलल तऽ महंगा भऽ गेलै, लत्ती सब जरि गेलै। तरकारी बाजार में हम सब आइ बुझलहुँ जे व्यापारी सब तरकारी बेच केना रहल छथि, ओ खेतसँ अबै केना छै, ताहिके बाद जनता तक पहुँचैत पहुँचैत ओकर दाम कते भऽ जाइ छै। पिछला साल के तुलना में जो यदि बात करी तो एहि बेर तरकारी सब 2 से लऽ कऽ 3 गुना महग भऽ चुकल छै। दसैँ, दीपावली आ छठि जेहन पाबनि आबि रहल छै, लेकिन सरकार के तरफ से तेहन कोनो काज होय जे जनता के सहूलियत पहुँचे एखन तक देखऽ में नहीं मिले। जनता आमदनी ओकर बंद छै कोरोना वायरस के चलते आ महग तरकारी उल्टे खाए बाध्य रहल छै। भारत से ओ तरकारी आयात में कमी आयल छै। ई सब समस्या के दूर केनाइ अति आवश्यक रहल छै पाबनि तिहार के मद्देनजर रखैत। आशा राखी जे ई समस्या सब जल्दिए निवारण होय आ जनता के घर में सस्ता तरकारी पहुँचे। अपन टेलीविजन के लेल कैमरा में आकाश झा के संग अमित ठाकुर, पेठिया बाजार, जनकपुर धाम।